गे दैया बन्द कथी ला भऽ गेलै हूँ आहि रे बा गैसो खत्म भऽ गेलै केना होतै ये नहि सुनै छी सुतनामा वाला अखन धरि ला सुतले है ये ये सुनू ना कते सुति छी उठू ना की भेल गैस खत्म भऽ गेलै आनि दू ना कथी कहलियै गैस खत्म भऽ गेलै गैस खत्म हाँ कहैत रहै छी गैस के कनि कम खर्च करू हैं दू दू कऽ जरबैत रहै छी गैस कते अकाली है से बुझै छियै ए हम गैस के पी जाइ छी गैस पिन्नी भऽ गेली हम अहाँ पी जाइ छियै ताहि दुआरे खत्म भऽ गेलै देखलू हमरा पीत नहीं लहराउ अकाल पड़ली तऽ की करबी वही में से न लोग कतू से आनि के व्यवस्था कऽ के करी या खाई है जाओ जरना पर बनाओ जरना न है कतऽ से होतै व्यवस्था आब हैं एते लाइन लागल रहै गैस एजेंसीमे जे लाइन लागल लागल ओहिमे होइ की छै तऽ भेटबो करै है कतेके कतेके नहि भेटै है गैस हमरा भेटत कि नहि भेटत कथू नहि हमरा फुराइ है की करू अहाँके कथी अहाँ घरमे बैसल रहै छी बाहर जाकर देखबै तहन ने बुझबै देशके स्थिति कथी छै एतऽ पेट्रोल डीजल गैस सिलेंडर कुछो नहि भेटै छै सबके हाहाकार मचि गेल छै कुछो नहि भेटै छै और अहाँ कहै छी गैस आनि दिअ हमरा रे कोनो उपाय तऽ करऽ पड़ती नहि पेट मानतै देखियौ तऽ एक बेरी जाकऽ होई कि नहि। बिना कोशिश कैली हार मानि जतू ई। उम्मीद तऽ साफे नहि होइए जे भेटत कि नहि भेटत लेकिन आब कहै छी तऽ जाकऽ हम देखै छी एक कप चायके होतै व्यवस्था कतऽ मुड़ी ढुका के बना दिया चाय कहै छी गैस खत्म ही तऽ मिस्त्री एहि बेरी कनि ढङ्गर पकड़ायल छलैए सब टाइल्स एकदम बराबरमे लगा देने प्लस्तर तऽ सौँसे भइए गेलै आब आब सोचै छियै मूड़नसँ पहिले जे पेंट भऽ जेतै तऽ एकदम ठीक रहितै हाँ अहाँ ना घरे के फीट फाट करैत रहू ना बौआ के मूड़न है कथी ओइ के सामान सब जोड़ चित करे के ना है आइ गे तऽ हम कथी करै छियै बौआ के मूड़ने के लागि ई सब कैलियै कि एकदम रेडी रहतै तऽ कोनो मर मेजबान जे अयतै तऽ कहुओ बैठतै कहुओ सुततै निमनसँ रहतै तोरा कथी प्रॉब्लम हौ हाँ मर मेजबान अती ना घरे तो टेप मार के मुंह में रहती ना खती ना हे केहन बात करै छै तो गाय अपना घर में कथी धान चाउर के कोनो कमी भऽ गेलै ना धान चाउर के कमी ना है गैस खत्म भे गेलै बुझली हाँ गैस खत्म भऽ गेलै आइ 5 गो गैस तऽ हम भरा कऽ धैनी छलियै तो एते दिन से कथी पर होइत रहलै खत्म ना भेलै गे सरलाही वाली तू तऽ बड़का टेंशन दऽ देले हमरा अखनी तऽ पूरा देश में हाहाकार मचि गेलै कतौ नहि गैस उस मिले है तो गैस ना अतै गैस अयतै कि हाँ लाओ गो गैस अयतै अबै छी हम जोगाड़ कऽ कऽ हाँ जाओ हे भगवान बड़का टेंशन भऽ गेल हमरा नहि एखनी कोनो दोकानमे गैस मिले नहि कतहु बाजारमे कथी करियै दोसर दिमाग लगबऽ पड़तै बुझाइ गे दैया एक भोरे गेलै अखन धरि लए नहि अलै कतऽ बेर चलि अलै भेटबो कऽली कि नहि भेटलै गैस कखन खाना बनबै भूख से बुझाइए प्राण चलि गेल कहाँ अबै बाप रे बा एते कहूँ भीड़ भेलैया धकलम धकला होइ छलै धकलम धकला धकेल धकेल के सार सबके आवाज गिराओ देलक हाँ ओ, चाय बनबै छहो बनाबै एक कप हमरो लए पानि पियाबऽ पहिले। की कहियो, ततेक भीड़ छलैया दुकानमे, गैसे नहि भेटे। ओ तऽ हमरे सनके मनुख छलै जे ओतबो भीड़मे धक्का दऽ दऽ कऽ सार सबके गिरा गिरा कऽ अपनो गिरली, लेकिन गैस लऽ के एलियै। लाबऽ एक कप चाय, पानि पियाबऽ पहिले। लाबऽ ने जल्दी। दै छियौ, कते हड़बड़ायल छी। गैसके लाइनमे छली तऽ नहि टाइम छलै, अभी टाइम लगैया। तऽ उहे तऽ कहै छियौ आंटी। गैस के प्रॉब्लम भऽ गेलै दुनिया में, नहीं देखै छौ? लू, चाय लू। गैस लऽ ले। ए, कते गोरा हमरा धक्का मारलक आ हम सार सबके एके धक्का में सुता देली आ उठा के लऽ एली। तब ठीक है, तब तऽ ठीक है ना। स्पेशल चाह पीला। ठीक है बच्चा? हाँ, बढ़िया है। साला गैस कतऽ से आरो पाई? गैस के तऽ जुगाड़ भऽ गेलै यार। रुक साले के। चाय में कॉफियो देलक है? नहीं नहीं, बढ़िया बनि गेलै। लेकिन ई सिलेंडर के अकाल कहिया तक रहते पता नहीं। कहलियो तऽ धक्का मुक्की कऽ के भेटलै, बिना धक्का। हमरा चोट लगैया? चोट तऽ ओहि सार सबके लागल हेतै जकरा हम धक्का दऽ कऽ मरलियै। लू, भऽ गेल हमरो। ठीके छै बौआ, तऽ एगो हमरो मंगा दिहा। कथी कहै छै आंटी? तोरा ला जाके फेर हम मारि करू ग? केना? नहीं नहीं नहीं, सिलेंडर के लागी कोनो रिश्तेदारी नहीं, कोनो रिश्ते। ठीके छै बौआ हो। कहली वएह ढौआ कते भेल। मरबै मरबै रहबै। कतऽ गेलै सिलेंडर? हो तऽ हम कहाँ देखलियो सिलेंडर? ए, केना नहि देखली तू आंटी? वाह, हम देखबे न कैलु हा सिलेंडर कतऽ धैला के लगल। बाप रे बाप, भेलो ना आब? कते झगड़ा कऽ के अइला सिलेंडर लका, आब न देखा लैया। मरबै। हाँ। ओ दादू, तू नहि देखला? ओ ना लैला हा, झगड़ा कऽ के लैला हा। आब आब कतऽ से लैबा? लाबा आब, आब पका के खैया। रमल वाली तो हमर खून कऽ देते। करबे करता। चाह ना बना के देलको, आब खाना नहीं बना के देतो। सार खाली धरा दो सार, अब कुटी ढौआ ढौआ नहीं मिलतो, सिलेंडर पार भऽ गेलो। हाँ तऽ केना? आब तू जा। ढौआ नहीं मिलतो। झगड़ा करब। ये माँ गे, कते भारी सिलेंडर है। गुरकाबी छिके नी गुरकी के नहीं नहीं, अहाँ छिहे उ चक्का। ध्यान कतऽ रहल जे सिलेंडर चोरी भऽ गेलै? या हमरा जरा तऽ झगड़ा करऽ ला याह के गाल रहैया आ बहरा में गाल नहीं छल? आँय, ध्यान कतऽ छल? आँय, आगू में से सिलेंडर चोरी भऽ नहीं देखतै? कतऽ तक छलियै? या हमरा से झगड़ा करला तऽ याह के गाल रहैया आ तती बड़ी गाल नहीं छल? एतऽसँ गेली तऽ कहली अहाँके चाय बना देबो, चाय अहाँ नहि बनेली तऽ जाकऽ तऽ पियऽ लगलियै। ए, कोन जरूरी छलै दोकान में बैस के चाय पियऽ के? सिलेंडर लऽ कऽ घर अयती तऽ नहीं हम बना दीती? हाथ में से आयल सिलेंडर उड़ा देली। हाँ, उनटे बजै छी। हे, तऽ कथी कहै छै हमरा? नोच के खा जायब? हैं? हम भुखले रहू, जत्ता से भेटे उपाय कऽ के लाउ गऽ, नहीं तऽ अहाँके नीक नहीं होत से हम कहि दै छी। ककरा से मंगिए सिलेंडर? के देते? या कौन सार खाली धरा देते रमोल वाली तऽ जा कुटि देतियै सार के हम। से हम नहीं जानै छी किछो। हमरा ला बात नहीं बनाउ। अहाँ अहाँ नहीं चाय पीती, नहीं हमर सिलेंडर हरायत। गलती क्या कर अहाँके तो सुधार करबी। अहाँ लाउ गऽ सिलेंडर। गलती हमर है? हैं, चाय अहाँ पी लेले रहती, हम पीतियो तऽ चाय। कथी मुड़ी ढुका के चाय बना देती हम? हमरा पीत नहीं लहराउ। जाओ भैया, बैस के रगड़ा करिए उनके गलती काका। ककरा घरे जइए मांगल है? ककरा कहिए जे हमर सिलेंडर तोरा घरे है? से हम नहीं बुझै छियै। जेहने हलाले तेहने ताकि कऽ लाउ गऽ। लाबऽ तऽ पड़त। घर में बैठला से एकरा कोई सिलेंडर दऽ जाइ छी। तऽ हम अकेले जेबै? तऽ हम जाउ अहाँ संगे? हम केला जाउ? हमरा पुते गिरलै या हरलै या? गेली कि नहीं गेली अहाँ? तऽ तोरी, ककरा लग जाउ हम? खाना केना बनतै से उपाय कऽ के आउ। गल बजौना कहाँ के नहीं तन चाह पिय गेल, चस्का रहैया चाह के लागल। ये माँ गे, कते भारी केनी सिलेंडर। जाइ छी गोरकी? जाइ छी घरे। केना छी? ठीक छी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीक छी। बड़ी निमन साड़ी हवे। ई हमर घर वाला पैसा पेठल के तो वही से किन लेलियै। अहाँ तऽ विदेश के कमाई खाइ छी तऽ कैला न? तऽ घर वाला हमर कमाई कैला हमरे लागी ना। यानी के नहीं जाइत रहले? जाइ छी घरे। ए घरे जाइ छी? हाँ। हो तऽ हमहूँ जाइ छी आब घरे, भूख लागल हवे। हाँ, लू जा। जाउ। या हमर सिलेंडर कतऽ है? गे माय गे, ओ बाबू हमर सिलेंडर कतऽ है? हे कनिया, कनि दादा बुझला, कोनो न कोनो व्यवस्था कऽ के हम देबे करबो तोरा, हमरा चलि अती तऽ। अखनी बड़ समस्या भऽ गेल। अहूँ के तऽ दीदी समझे के चाही, हम कथी पर खाना बना के खबिए? तोरा लग दूटा सिलेंडर हौ ने, एगो हमरा दादा ना। दूगो सिलेंडर तऽ कथी अहीं के दऽ दू कि हम अपना ला राखब? केना बजै छा कनिया, अड़ोसिया पड़ोसिया छा तऽ एक दोसर के साथ नहीं देबा तऽ केना होतै? साथ केला नहीं देब, आ दोसर चीज मांगू ना। अहाँ सिलेंडर मांगै छी, सिलेंडर मांगो तऽ अहाँके चिन्हबो नहि करब, जाउ एतऽ से। केहन अठलाइ छा हे बा, ई एहन कोनो अड़ोसिया पड़ोसिया भेल? कम ना का सिलेंडर दऽ दै छी। अथी सिलेंडर सब ठीक से धैलेगा? हाँ ठीक से धर लेली। हमरा न मालूम रहल कि अहाँ एते दिमाग लगा के काम करब। ए आइए, एगो सिलेंडर तो में गोरके के एगो के करे? एगो बिल्टुआ नहीं हो? हाँ। बिल्टुआ के सिलेंडर एगो ल लेलिया। ओ वाली दू दू गो सिलेंडर हो गेली आब। आब तो तोरा टेंशन नहीं कुछ के? कुछ के टेंशन। अरे एकदम सबको के खिया पिया दिए निमन जका। कथी बजली या? कथी बिल्टुआ के सिलेंडर चोरा लेलियै या? एको शरम विचार नहीं होइए बजैत। नहीं नहीं, एकटा बात कहू तऽ, एक तऽ ओहने सिलेंडर के हाहाकार मचल है, सबके घर में खानाइ पिनाइ जरूरत है कि अहीं के घर में खाना बना के चाही? से हमर सिलेंडर अहाँ चोरा लेलियै, 2 दिन से खाना नहीं बनल हमरा घर में। हैं केकर सिलेंडर? ए कह दी छो सरलाही वाली, अपना कान से हम सुन लिअ, बात अखनी घुमाबा नहीं। उ सिलेंडर अभी भरा के ल लिअ। घर में चेक करियो। घर में दीदी, घर में कथी ला चेक करे जाए? मुझे अभी भरा के ल लिअ। केना बजै छियै भौजी, हमर तऽ बेटा के मूड़न होय वाला है, तऽ ओहि लागि कहाँ कतऽ से हम सिलेंडर उपाय कऽ के लेलियै। अच्छा ठीक है, बेटा के क्रिया खा के कह जे तू हमर सिलेंडर नहीं चोरेला है। बेटा के तऽ कह ना ता। नहीं नहीं, बेटा के मूड़न छलैया तऽ लोग के सिलेंडर चोरती घरे घरे घुमि घुमि कऽ। रे भोज भात करऽ के रहलै तऽ जरना काठी से नहीं होइ है अखनी के समय कहै छियै। आ जाउ तऽ हमर अहाँके बाबा पुरखा कथी करै छलैया, बाप कथी केलकै? जरने पर ना भोज भात होइ छलैया। रे समय विपद पड़लै तऽ कहिता सब गोरा मिलके सहयोग करती, जरने से भोज भात करती। टोला पड़ोस में छा कि दोसर के घर में चूल्ही नहीं जरे, अपन घर जरे। ऐसे अहाँ सबके पैट मिलत? बेटा के मूड़न तऽ करला करब, लेकिन शुभ नहीं भेल से बात बुझलू, अशुभ काम करऽ जा रहल छी अहाँ सब। ये मेरा बहिन के कहलियै नहीं सिलेंडर सिलेंडर केना लेतै? ई जरना लगा नहीं कह लेती है झूठे के। ये भौजी ल जाओ सिलेंडर अहाँ अपन, हम जरने लग कऽ लेबै। ठीक है बौआ, जरने से भोज भात होते केला नहीं होते? 2 दिन से खाना नहीं बनल है, मारे झगड़ा दन होइए दुनू प्राणी में सिलेंडर ला। कहा तऽ तोरा चलते रंग बिरंग के गारि पड़ली हम घर वाला के, दा हमर सिलेंडर। ले जाओ दीदी। कही तऽ खाली सिलेंडरे से होते, भोज जरना पर नहीं भऽ सके। हम जरने पर कर लेबै आब। तोरा बाप बुते बनतो कि भंसिया लाबऽ पड़तै? चल दै सिलेंडर।